और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। अरे वाह, गर्मी लागे है से बातें छोड़ दिया। केना बुझाइए तबियत? छाती और तो नहीं दुखाइए? नहीं नहीं, अब नहीं दुखाई छे, दवाई उवाई खेल ना तो अब आराम है अभी। अच्छा ठीक है, एगो बात कहू तो अहाँ के जे पठिया पकड़ धकड़ के ल गेल तो आदमी सबके हल्ला कैले नहीं केलिए? अहाँ नहीं सकलिए जे मारि खा लेलिए? अहाँ के कुछो भ जेती तो कथी करतिए हम, से कहू तो? सके के बात नहीं बिजली की, फ्रूट या फुआ दोनों मिल के रहे हमरा बन्हले, बुझलिए घर में दीदियो। हाँ, दोनों मिल के रहे हमरा बन्हले। आ जब जे रात झोल फोल हो गए तो कहाँ न कहाँ से पोठिया चल अलै। पोठिया आबिते हमरा मारलक माथा पर कथी न कथी लेके, हम बेहोश हो गेली। आ वहाँ से कहाँ ले गेल पोठिया हमरा न पता चलल। आँखि खुलल तो देखली हम जंगल में छी, आ तब हमरा इंजेक्शन लगा के पागल कर देलक। देखू तब कहे कि घर का भेदी लंका ढाए। हम की जाना गेलिए, सब अपनापन देखा के हमरा साथ छल करते, हमरा घर वाला के साथ छल करते। हम पठिया पर कते भरोसा या विश्वास करे छलिए, लेकिन ई कहियो नहीं सोचने रहिए, सपनों में नहीं सोचने रहिए जे पठिया हमरा साथ अहाँ के साथ एते बड़का छल छल जेते। एहिमे अहाँ के गलती न होबो बिजली, ई सब हमर किस्मत के परिणाम है, जे कर्म कैली न ओहि के परिणाम है। एक तो कहियो अहाँ के देखे न चाहली, जहिया से बियाह कऽ के अयली तहिया से, ऊपर से फ्रूटी जोड़े दोसर बियाह कऽ के आनि के हम अहाँ के घर में धऽ देली। रंग बिरंग के दशा कैली, कोन कोन दुख न अहाँ कटली, वही सब पाप के सजाए हमरा मिलली। ऐसे हमरा कोनो पछतावा न, जे गलती कैली न ताहिके सजाए मिलली, हंसी खुशी बर्दाश्त कर लेली। लेकिन हम कहै छी अभियो से आप दुनू गोरा मिल के रहब, खुशी से रहब, ढोआ कौड़ी कमाएब, अपन जीवन के देखभाल करब। अच्छा ठीक है, ई बात सब छोड़ू। आदमी के साथ बुरा होइ छै ना, गलत समय आवे है ना, तब जाके पता चले है के अपन है के वीरान है। आ एगो बात अहाँ तो अहाँ बुझबे करै छियै, पोठिया कते बड़का हमर अहाँ के दुश्मन बनि गेलै, अहाँ के पछाड़ी हमर पछाड़ी हाथ धोइ के पड़ि गेल छै। ताहि दुआरे असगर धुसगर घर से बाहर नहीं जायल करब, बुझलिए? घरे में रहब। बिजली, आब अहाँ के चिंता करे के कोनो जरूरत नहीं। हम अपना मति गति में न रही तब न उस साला पोठिया हमरा ओहि दिना पीट लेलक। आब कनी आबो न, खून न कऽ देली न तो फेर कथी ला हमरा हमरा परिवार के तरफ आब आँखि उठा के देख लेत, आँखि नोचि लेबी सार के। तैयो अपन सचेत भऽ के चलब। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात, सचेत होके तो हम चलबे करब। आ कहलिए फुआ चमेली के न देखै छी कहाँ गेल है? दीदी आ चमेली गेल छै खेत दिशा, खेत देखऽ के लागे। अहाँ एहि जे बैसू, हम खाना बनाबऽ के ओरियान करै छी। अच्छा ठीक है, जाउ भनसा भात सवेरे सकाल कर लै छी से ठीक। कनी हमहूँ बाड़ी में देखै छियै कथू कथू है तो लबै छी। होते जाउ, जरना लाबि लै छी पहिले। कैला कानै छी तू? आय हम कुछ ला कानै छी, अहाँके कोन मतलब होइ से? तो बिना रीजन कने छी कैला की? नहीं हम पागल छी, बता छी ना, जब हम पागल बता छी तो कैला हमरा घर में ले ली। अच्छा तोरा पागल कह देलियो हम तो अते तोरा मन में दुख लागि गेलो। तोरा पता छलो हमर करोड़ों के में छले संपत्ति छले, डॉक्यूमेंट छले, सब तू बेकार कर देली, तो हमर सब नाश कर देले हमर। आ दोसर कर तो अभी ने बुझ की से की करते तोरा अभी। अब हमरा की पता वहां के करोड़ों के संपत्ति छे, हमरा थारी दे हम जान बुझ के तोरी ना करती। हमरा माय बाप ने जे हम सब कुछ आई के माने छी, तब हमरा डांट देले। देख ठसकी, तू पहिले की छे से तोरा हम ओते माने छी, आ दोसर लड़की के कोनो वैल्यू नहीं करे छी हम। हां जाओ, हम नहीं जाए। तोरा डांट देलो ओइ लागी तोरा मन में दुख लागि गेलो बहुत। सॉरी, चल आब नहीं डांटबो, चल। सच्चो में? सच्चो, चल। सच्चो में नहीं डांटबे? अरे बाबा नहीं डांटबो तोरा हम, चल। ठीक। बाप। पानी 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 पानी। कोढ़ी बानत दारू पी के केना कुत्ता नरिया जकाँ ओंघरायल हब। तोरा पानी पानी चिल्लाई छ, तोरा हम जहरो न देबो जे तू हमरा साथ व्यवहार केला। पानी कोई पानी दो ना। आइ गे बेटी एगो बात कहत। बोल न मम्मी। अखन ते जे चौरी में फोन कइने छलौ से के छलौ जे ओना तोरा गाड़ि पड़ी चलौ? के रहत तोरे मेजमान छलौ ग। आइ गे बेटी मेजमानमा तोरा एहन एहन गाड़ि पड़ी छलौ कैला गई? के my ई सरद हुआ कहे मत में तू दोसर छोरा जोरे मर्दा जोरे बात कर छी तै लागि एहन एहन गाड़ि पड़े के। आइ गई जेहन ओकर मातार बहिन है तेहने सबके समझै है। आइ तू छोड़ दे बेटी, 6 महीना नहीं जो जे अपने चढ़वा के मन ठंड होइतै है। के my हम जे नहीं जेबे 6 महीना ल रह जेबो ना त दूरा पर के घिनिया तू त बढ़िया लगतो घिनिया तू त। आइ गए हमरा दूरा पर आबि के हमरे घिनैतै और लगा त चीर देबै हम धोखियावा के। पूरा खानदान के नहीं घिना देल त फेर कथिला हमरा ल आइ गांव वाली के नहीं चिन्है छै तू गे। आइ बिसरा गेली कि हमर मतार के ना हम छी बेटी, जे कहै छियौ से कर तू। के my तू कथि कह चाहै छी हमरा कह बढ़िया जका? हम कहै छियौ ओहि बंगहा पोता के छोड़ ना आ ओहिसँ नीक तोरा लड़का खोज के नटुआ नचा के तोहर बियाह करबै हम। हैं हमरे नाम है गांव वाली। के my तू ओते नहीं धरफुरो बुझली ना। आ हम फोन क के बात करै छी तू बड़ धरफराइत रहै छै। घरे चल भाभी प्यारा ताके थो चल ना। नहीं हमरा बहुत मार मारने सार के करू त करू की ओनी हमर बाल बच्चा सब भूखले टेहुआई तो होते। आइ हमहु मानल छी। नहीं ढौआ ऐठा पड़ती एकरा सब पाइ लऽ के पठा दै छी आ तब एकरा तिथिर पिथिर सब निकालि देबै। पोठिया अरे भतीजा पोठिया पोठिया। अच्छा अच्छा कथी वाला कतऽ तू घुमैत रहै छह तोरी के? कैला हल्ला कैला हमरा? हम कहलहुँ हाँ कि आइ अहाँके पूरा विधि हम कऽ देबै मुदा ओहिसँ पहिले 1 लाख रुपया हमरा घरे जरूरी छै, पठाबऽ पड़तै। ओहिके मतलब तोरा 1 लाख रुपया दिअ। हाँ। तू घरे भेजबह आ ई आधा विधि जे बाकी उ कहिया करबह? कऽ देबै कऽ देबै आइए कऽ देबै। उ हम कनि एना करा उ पहिने करा हम तोरा 1 लाख रुपया दै छियौ तू भेज दिह। हौ बौआ हमरा तू कैद कऽ के रखने छा, पंडित आदमी छी हम, घरे घरे मंगै छी तऽ खाइ छी। हमर बच्चा सब ओतऽ टेहुआइ छै। एना कर बौआ पहिले तू 1 लाख रुपया घरे भेजा आ तोहर पूरा काम धड़ाक देबर हम कऽ देबै। यो पंडित अहाँ ओते टेंशन कैला लै छी से कहू तऽ? यो हमरा जी का पैक मारो आ टेंशन दूर करू बुझलियै? तोरी के केहन बात बजै छा बौआ तू? राम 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 दा तोरी के वैष्णव आदमी छी हम। तऽ वैष्णव ज्यादा कथी करबा? हमरा जी का दारू पिया आइ धरती पर ऐश मौज कऽ के जिंदगी बितावा ना। अरे बाप रे बाप रे तू कैला हमर धर्म नाश करऽ पर लागल छी? हम पंडित आदमी तोहर काम कहलियौ जे कऽ देबौ ओहिसँ पहिले हमर काम करना तू। हमर नहीं कोनो बात तोहरा खाता नंबर है? हाँ स्कैनर है हमरा ला। स्कैनर है ना? हाँ। लावा हम पैसा भेज दै छियौ। 1 लाख नहीं 60,000 भेज दै छियौ। ताले ताले ओते कहियो अपन घरवाली के राखा लागे। 60,000? हाँ बाद में देबो ने? हाँ बाद में आरो देबो। मतलब कोनो बात नहीं लेबो। ला अच्छा ठीक है भेजा। अरे निजी कथी करै छै भेजलियै? स्कैनर है। ठीक है स्कैनर तो दऽ देले। एना कर जा बारी में आ प्याज के कनी टाइम दऽ। हे मार दे कहीं के तू हमरा अपना जान में रखने छा नौकर छी हम। पैसा भेज दियो कि नहीं से का? हाँ भेजो तो जा ना हम भेज दै छियै। राम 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 की करऽ पड़ैया हमरा? स्कैनर भेज के हमर मोबाइल लेना यार बौआ। ओतै दै छियै मोबाइल। ए पंडित जी के हम बैठा के खियाब। ती कामो करबा तू तब ने पैसा लेबा, ओना थोड़ी हम देबा। हैं हेलो कथी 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 कहलिए? नहीं या अहाँ हमर ननद के कल अहाँ गाड़ी दै छी बिखैन बिखैन के से कहू त अब हम अहाँ के समझाबै छी अहाँ उनके हमरे गाड़ी दै छियै। तब कहे कि पहले अपन घर का देखू तब दोसरा के घर में झाँकब। नहीं नहीं अहीं एगो बात कहू त अहाँ अपना नजर से देख लिया कान से सुन लिया हमर ननद के एम्हर ओम्हर करै आँय जहाँ झूठे का इल्जाम लगाबै छियै ककरो बेटी बहू के एना नहि इल्जाम लगाबल करू बुझलियै कि नहि। अहाँ ओतबी अंधविश्वास में डूबल छियै नहि तऽ आउ अहाँ अपना घरवाली के विदाई कऽ के लऽ जाउ। अहाँ के नजर के सामने में रहत तऽ अहाँ अपने आँखि से देखबै नहि हमर घरवाली गलत या कि सही या झगड़ा लड़ाई करके कथी फैछा जाय है कोनो चीज अस्थिर से होइ छै मेहमान। अच्छा ठीक है अहाँ जोरे हम नहीं सकब अते बाजै ल राखू फोन। लू एगो बात कहू तो बौआ मेहमान अहाँ के पहिल बेर झगड़ा करिए के एहिसँ पहिलो केना छल ग? ये भाभी कथी कहू 2-3 दिन पहिले से हमरा गाड़ी बात है कि तू दोसर मर्दा छोरा जोरे बात करै छै हम अहें ल रहै छी त अहें कहू त भाभी हम कोनो छोरा मर्दा जोरे बात करै छै देखै छी। हां देखू बौआ बात एना है कि मर्दबा के नजर से घरवाली सब दूर भ जाए है ना तो ओकरा मन में 100 सवाल चले है। हमरा विचार से अहाँ चलि जाओ अहाँ अपन ससुरा बुझलियै न त एना हमर घर परिवार टूटि जाए बुझली कि नहीं। ये भाभी अहाँ त कहै छी चलि जाउ त बुझलियै मम्मी कहै रह पंगा पोता के छोड़ दही त हम ककर ककर बात सुनी अहाँ कहू त दीदी अहाँ के एहन बात सिखाबैया छोड़ दिए के लागी। एगो बात अहाँ कहू त बौआ बियाह शादी कथी गुड्डा गुडिया के खेल है जे खेल लेलियै फेंक देलियै मन भर ले त घर परिवार में केकरा झगड़ा लड़ाई नहीं होए घर वाला घरवाली में केकरा झगड़ा लड़ाई नहीं होए है। लेकिन एकर मतलब ई नहीं है जे रिश्ता तोड़ लेबै घर वाला से तलाक ल लेबै सही के एगो बात रह पड़े छै घरवाली के कर्तव्य होय छै बुझलियै कि नहीं। जे दुख सुख काटे है ना वह आदमी दिन में सुख पावे है। ठीक है भाभी अहाँ कहै छी त हम मम्मी जोरे बात करबै आ तब अहाँ के कहब। देखू बौआ अहाँ धिया पुता नहीं छी अहाँ के जे सही बुझाया से करू जल्दबाजी में रिश्ता नहीं तोड़ू। ठीक है भाभी चलू नाश्ता खाइ छी होते चल। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबावी।